एकटा बड़ खसुआ के भोरे से हम बर्तन माजे ले भिड़े न छै, एकटा बर्तन माजे ले ओकरा 1 घंटा लागै छै। एकरा तऽ की मन छै, झाड़िए झाड़ू डंगबी सुनै छै यार। हाँ तोरी बहिनी भरि दिन बर्तन मजब साबी की देतै हमरा लग देतै साख। भगवान क्यों डाले निकम्मा कहे तऽ आ तेकरा से बर्तन नहि माजै छलियै अहाँ? भेलै कि नहि बर्तन माजल? भए गेलै। भए गेलै? हाँ। हाँ तऽ आब एकटा आओर कृपा कए दिअ। की? लिअ ई 1000 रुपया। हाँ। हमर लिपस्टिक, पाउडर आ एकटा कानमे, ई 3टा चीज लए कऽ आयब। आओर सुनू, एहिमे से 500 रुपया घुरै नहि आयब, नहि तऽ बजर खसबै जा। आ जल्दी टाइम पर नहि एली टाइम पर। भोसड़ी वाली तरफ बाप के बियाह हम देखब आब जाओ। की कहलियै यार? रो सार चट चट पीस न। अरे तोरा बहिनी हम तोर घर पलवा छै, तू घर पर भी है। तो चट हाँ? पीस के देबी घर ना। पलवा छौ, तू घर पर भी। नहीं पड़बी तो पीस के ला ना। हम ना खेलबो, तू जा चला। ए, खेल, चल। खेल। चाचा तोरा गाय पर देतै ई। तू घर पर देतै ना। शांत शांत रह, शांत ना, तू की करी शांत रह? तू की करी शांत रह? ते घर पर देतै हमरा। नहीं, घर नहीं ताश पड़े, खेल के घर ताश नहीं में खेलतै ना। पड़े। पहले पहले गेम चट के भी तब ना। घर तू के पढ़ देबी? कहीं ना चट चट पहले पहले से बात भेलो। ठीक छै, ठीक छै, चट पहले चट एक चट। नहीं, पहले गेम ले खेलो। काट। ला काटै छी। चोद। ऐसे बात में ईमानदारी से खेलबी, कोई बेमानी नहीं करबी, हम देख रहल छियै। ले मारल छै, मारल छै उ। कका गौ, जपा भैया आबै छौ, देखै छौ पैसा तैसा छौ ओकरा हाथमे। चपा भैया कतऽ जाइ छी? ए, अब बैठ ताश खेल। बैठ बैठ। ले ताश खेल। ले बैठ ना, तो बैठ ना। बैठ, बैठ भैया, बैठ। आराम से। सुन ना। हाँ। ला। तब पैसा। ओहिना ठीके छलै ना। पैसा देखियो। ले चल बैठ। चपा भैया के बड़ पैसा। ए, पैसा निकाल तोरा के। छै पैसा। छै पैसा। छै पैसा। पर्से राखि दे छौ। भेलै, भेलै। तू अपन अथी कर छियै। पर्स देखै छी तू। पर्से राखि दे छौ। दे हमर पैसा। मोबाइल दे ले। मर्दे के काम छै बोलनाइ, नहि छै बोलनाइ। हां। नहीं बोलो ना बोलो। चल। ए जीत गेलियै, तू बोलो। हां जीत गेलियै। हैया देखी की छै। ए चपा भैया है। हां बोल। गेलै। चल। है चलो 1000 टका बोल। फंक्शन भलो। हेलो। पैसा हेतौ या काल्हि फेन बैठबै अपना के या टाइम के। यहाँ टाइम का। रुक हम आबै छी कने कला। रुक कते नहि जाय कोई, के नहि जाय। ठीक छै ले ले जो। ठीक छै, ला ले बैठ जो। जा। ले ता तू बैठ रे। डर वाली। ई डरी वाली बजर खसुआ ने तब कते टाइम लगा देलियै या? ए, डार्लिंग सुनू सुनू कहै छी। राज विराज में गेलियै फुलचनमा दोकान पर, उ साफ दोकान बंद कर लेने रहे। राज विराज राजविराज में एकेटा दोकान नहीं छै, बहुते दोकान छै। हम अहाँके काल्हि आनि देबै, चिंता नहि करू। बजर खसुआ तखन मत तू लिपस्टिक लेके नहीं एली। काल्हि आनि देबै। ले बजर खसुआ ले। झाड़िए सामने जिंदगी भर झाड़िए। खसुआ ए, रुको ना। देखो दीवा हां कर रे कर कर बजर खसुआ हम अखनी फोन कर अपन बाप को, तोरा हम देखा दे, तोरा संग रहबो नहीं हम। बजर खसुआ आइए हम तलाक लेबो हमरा। बजर खसुआ रुक रुक मैं ए, बाप रे, मार देलकै बकी को। आज तोरा छोड़बो नहीं, तू समझाना छै की हमरा? भैया की भेलो गौ? की हेतै हमरा रे? हाँ? आइ खाना बना के राख, आइ भौसड़ी वाली टांग तोड़ देबो, कपड़ा खींच के राख, 1 घंटा बाद आबै छियौ, दोसर के मौगी छै, चल साथ तोड़ देबो हम तोरा है। चल। की भेलै रे? बड़ देखै छियौ तोरा आरके हल्ला होइ छै। नहीं भैया तो पुष्टांग भौजी के डोज देलको ये। तू तऽ लगलो मर्द जका जे मर्द छे मौगा, छी। यो साला मौगा रे पूरा छे। देलको है। पूछे रे। खाना नहीं बनेने रे भौजी के घर तर पड़ऽ लगले ई। मारे हाँ, छूटले। मारे छुटले ई तऽ हम कहलियै भैया रह न, कथी लए मारै छी? ताबत तऽ ई कहिते छै रह, ताबत धए देलकै ई। हाँ। तू देखली? हम देखलियै तऽ कहै तऽ छी। नहीं नहीं, हाँ, मार नहीं नहीं नहीं, मार जे मार भैया। भैया। ई जे मारे एकरा लगलै में ने, तब लागि मौगी गेलै के जे छै ने मरद छै सान। नहि मरद छै ताहिमे भैया के छै छोटो दम। में बड़ी खिसिया छै। की भेलै रे, केना के मारलको? भैया देखा दे ने केना के केना के मारले? हम भौसी वाली बैठल रहे, लिपस्टिक लए के गेलियै भैया, एक के लात मारले सार गला। के लात? के लात? ककरा के लात? रुक रे। रो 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 रो, ने मारो ने मारो, रो रो। यहाँ के कहीं ना ई कहीं बड़ा मौगी खसखस के मारबे यहाँ के। यहाँ बड़ा खसखस ए, हम- यहाँ रो, टूटी वाला सब बिगाड़ ओ, लेलकै। मौगी अपन पागल भऽ घर गेलै। पर सब बनाए नहि छै। अच्छा, मौगी पागल भऽ गेलै। बिगाड़